नमस्कार, टुडे समाचार में अपने सब के स्वागत है। हम सतना समाचार शुरू करी। स्रोत खुजल रकम सहित शाह नियंत्रण में गेल मुख्य प्रशंसा। सिराहा से स्रोत खुजल 10 लाख रुपया सहित एक कोटी के नियंत्रण में लेल गेल। सिराहा के लक्ष्मीपुर पतानी गाउँपालिका 6 सीतापुर रनिहार 30 वर्षक मुकेश कुमार शाह के नियंत्रण में लेल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। तिनका प्रहरी लहान नगरपालिका 1 गोल चक्कर स्थित प्र 0 12 0 1 0 0 2 पर 39 69 नंबर के सुपर स्प्लेंडर मोटरसाइकिल में जा रहल समय चेक जाँच कैम्प के समय स्रोत खुजल रकम सहित नियंत्रण में लेल गेल सिरहा प्रहरी जानकारी देलक अछि। ओ बोकने झोरा से स्रोत खुजल 10,01,630 रुपया बरामद क आवश्यक कार्यवाही के लेल राजस्व अनुसंधान कार्यालय इटहरी सुरसरी पठान गेल सिरहा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी रविन्द्र राज पाण्डे जानकारी देलथि। सोन तस्करी प्रकरण में पकड़ायल माओवादी केन्द्र उपाध्यक्ष तथा पूर्व सभामुख कृष्ण बहादुर महरा हाजिरी जमानी में रिहा सहित महरा के हिनकर बेटा निर्मल महरा के जिम्मा में हाजिरी जमानी में छोड़ल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। सीआईबी आ जिला सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ के टोली पूर्व सभामुख महरा के बयान खत्म भेलाक बाद हाजिरी जमानी में रिहा कर सहमति देने जिला सरकार वकील कार्यालय काठमाडौँ के सह न्यायाधिवक्ता दीपेन्द्र श्रेष्ठ जानकारी देलथि। काठमाडौँ अदालत देने 4 दिन के म्याद भीतर बयान समाप्त भेलाक बाद महरा के स्वास्थ्य अवस्था समेत कमजोर रहल अवस्था में हाल नामे नहीं राखो व्याह के लेल हाजिरी जवानी में छोड़ सीआईबी पत्र लिखने आ सरकारी वकील कार्यालय से वो हाजिरी जवानी में छोड़ले सहमति देने हिनकर कहब अछि। न्यायभित्र उहाँको बयान कार्य सकियो र उहाँको स्वास्थ्य अवस्था एकदमै कमजोर रहेको उमेर अवस्था तथा सबैभन्दा महत्त्वपूर्ण कुरा चाहिँ उहाँको जुन बयान लिनुपर्ने थियो त्यो बयानको प्रक्रिया सकिसकेको अवस्थामा हाललाई उहाँलाई थुनामा राख्नुभन्दा पनि हाजिर जमानीमा छोडी पाऊँ भनेर केन्द्रीय अनुसन्धान ब्युरो सिआइबीले हामीलाई सहमतिको लागि पत्र लेखेको थियो र यिनै आधार कारणको आधारमा चाहिँ हामीले पनि उहाँलाई हाजिर जमानीमा अहिले छोड्ने पछि बोलाएको आवश्यकता परेको बखत उपस्थित हुने गरेर हाजिर जमानीमा छोड्नको लागि सहमति दिएका छौँ। महरा के गत सोमदिन कपिल वस्तु से नेपाल प्रहरी नियंत्रण में लग काठमाडौँ अन्य सब महरा के जिला अदालत काठमाडौँ से 4 दिन के म्याद थप अनुसन्धान समेत शुरू कयल गेल छल। सोनी के अवैध तस्करी एवं नियंत्रण संबंध में जाँचबुझ कर पूर्व न्यायाधीश दिघिराज आचार्य नेतृत्व में गठित आयोग महरा विरुद्ध मुद्दा चलाब पर सिफारिश केने छल। व्यास सिफारिश के आधार में ब्यूरो महरा के नियंत्रण में देने छल। प्रधान न्यायाधीश विशम्बर प्रसाद श्रेष्ठ न्यायिक सुधार के काज के प्राथमिकता दैत अपनी आगा बढ़ल जिक्र केलथि। महिला न्यायाधीश के प्रथम राष्ट्रीय सम्मेलन के शुक्रदिन ललितपुर में उद्घाटन करैत प्रधान न्यायाधीश श्रेष्ठ अपने न्यायालय के नेतृत्व सम्हारने लग सुधार के काज प्रारम्भ केने आ न्याय सुधार के काज के निरंतरता देने जिक्र केलनि। न्यायपालिका में महिला न्यायाधीश उपस्थिति केवल संख्या के विषय मात्र नहीं भक न्याय प्रति के प्रतिबद्धता समेत रहल हिनकर कहब छल। प्रधान न्यायाधीश श्रेष्ठ न्याय के क्षेत्र में महिला सहभागिता बिस्तारै वृद्धि होइत जाइत आ सब न्यायालय में 10.62% महिला न्यायाधीश रहत जानकारी करौलनि। ओ संविधान समानुपातिक सहभागिता के व्यवस्था केने आ बिस्तारै महिला न्यायाधीश के संख्या सेहो बढ़त विश्वास व्यक्त केलनि। मलाई लाग्दछ न्यायपालिकामा महिला न्यायाधीशको समान उपस्थिति र समानताको प्रत्याभूति गर्दछ, जसबाट आम नागरिकले न्यायिक काम कारबाहीमा समानताको अनुभूति गर्न सक्दछन्। न्यायपालिकामा महिला न्यायाधीशको उपस्थिति आफैमा लैङ्गिक मान्यताप्रतिको परम्परागत स्वर तथा लैङ्गिक मनोवृत्ति जेन्डर स्टेरियोटाइप विरुद्धको बलियो प्रमाण हो। न्यायपालिकामा काम लगायत न्यायका क्षेत्रमा महिलाहरूको सहभागिता कर्कट रूपमा बढ्दै गएको अवस्था छ। महिला न्यायाधीशको सङ्ख्या उल्लेख्य वृद्धि भएको छ। हाल विभिन्न तहमा गई कुल 43 जना महिला न्यायाधीशहरू कार्यरत हुनुहुन्छ। यो हाल सबै तहमा गरी गुजरातमा पदपूर्ति भएको न्यायाधीशको सङ्ख्या 404को 10.62% हो। यो अवश्य पनि पर्याप्त सङ्ख्या होइन, तथापि विगतको तुलनामा हामी सुधारको गन्तव्यतर्फ उन्मुख भएका छौँ। मैले प्रधान न्यायाधीशको जिम्मेवार समाजको कत्रै माग पछि मात्रै धेरै तहमा अदालतमा पनि 8 जना महिला न्यायाधीशको नियुक्ति हुनुभएको छ। यसका साथै हामीले विगतमा न्यायवादीको नेतृत्वको रूपमा गरी प्रथम महिला प्रधान न्यायाधीश पाए र निकै पैसा पनि हामीलाई त्यस किसिमको अवसर प्राप्त हुँदैछ। अहिना कानुन न्याय तथा संसदीय मामला मन्त्री पदम गिरी संविधान समानुपातिक सहभागिता र व्यवस्था के रूप सोचने अनुरूप न्याय क्षेत्र में महिला के उपस्थिति हो भन्ने सफल जानकारी करौले। हो सर्वोच्च अदालत कानून बनाव देने निर्देशनात्मक आदेश अनुसार कानून बनाव विषय के प्राथमिकता में राख प्रतिबद्धता व्यक्त केने सहित फिसीको प्रतिनिधित्व आवश्यक छ। त्यसका निम्ति हामी सबैले आफ्नो ठाउँबाट पहल गर्नुपर्छ र हामी सबैले आफ्नो ठाउँबाट मिहिनेत गर्नुपर्छ भन्ने मलाई चाहिँ लाग्दछ। म एउटा मन्त्रीको नाताले म ती काममा अर्थात् पहिलो प्राथमिकतामा राखेर अनि प्रोएक्टिभ भएर ती काममा अगाडि बढाउने सन्दर्भमा मैले अवश्य पनि भूमिका खेल्नेछु। सँगसँगै यस्ता कार्यक्रमको आयोजन गर्नका निम्ति खास गरी महिला न्यायाधीशहरूको अझ वृत्ति विकासका निम्ति, क्षमता अभिवृद्धिका निम्ति हामीले कस्तो खालको चाहिँ कार्यक्रम तपाईँहरूले लिएर आउनुहुन्छ, त्यसमा हामीले सरकारको तर्फबाट के सहयोग योगदान गर्नुपर्ने हुन्छ, हामी अर्को राउन्डमा पनि छलफल गरौँला। त्यसका निम्ति मैले एकदमै महत्त्व दिएर त्यसमा भूमिका खेल्दैछु, सहयोग पुऱ्याउने कोसिस पनि म गर्दैछु। मैले यही कुरा राख्न चाहन्छु र फेरि पनि म भन्न चाहन्छु, केहीसम्म म कानुन त पढेर त पढायो, तर म धेरै यसमा चाहिँ धेरै ज्ञान मलाई छैन। निश्चित रूपमा म फरक दृष्टिकोणबाट आएँ, तैपनि मलाई अलिकति गजब लागिरहेको छ भने सामान्य प्रधान न्यायाधीश, सामान्य न्यायाधीशहरू, काम व्यवसाय साथीहरू सबैका बिचमा बसेर एउटा नयाँ क्षेत्रमा नजिकबाट सिक्ने, बुझ्ने र आफूलाई चाहिँ अगाडि बढाउने एउटा ठुलो एउटा अवसरको रूपमा मैले यसलाई प्राप्त गरेको छु। पहिला स्वास्थ्य मन्त्री अर्कै समय काम गरेको थिएँ, त्यो क्षेत्र पनि बुझेँ। डाक्टर साहब होला के छ एउटा त्यहाँको समस्या भन्दा केही समय बुझ्दै थिएँ। बुझेर अब लगभग अब एक्सनमा जाने गरी गियर बदलेर चाहिँ गाडी आँट्ने बेलामा चाहिँ मन्त्री छोडेर बाहिर निस्किनु पऱ्यो। तर मलाई चाहिँ योबाट पर्ने छैन, तपाईँहरू चाहिँ लामो समय सहकार्य गर्न पाउँछु। तर यहाँको बिचमा चाहिँ मैले मेरो ठाउँबाट तपाईँहरूबाट धेरै कुरा सिकेँ। सर्वोच्च अदालत के न्यायाधीश तथा न्यायाधीश समाज नेपाल अध्यक्ष सपना प्रधान मल्ल महिला न्यायाधीश के समस्या चुनौती पहिचान क व्यावसायिक दक्षता वृद्धि कर उद्देश्य से सम्मेलन के आयोजना कयल गेल जानकारी देलनि। राष्ट्रिय न्यायिक प्रतिष्ठान आर न्यायाधीश समाज नेपाल के संयुक्त आयोजना में शुरू भेल सम्मेलन शनि दिन धरि घोषणा पत्र जारी करैत सम्पन्न कयल जाइत जानकारी देल गेल अछि। मधेसी आयोग आइ काठमाडौँ में एकटा विशेष कार्यक्रम के आयोजना करैत होली उत्सव कार्यक्रम मनौलक अछि। विभिन्न संवैधानिक निकाय पदाधिकारी, नागरिक समाज के अगुवा सभक उपस्थिति में यह कार्यक्रम में तराई मधेसी में होली में गायल जायवाला सांस्कृतिक गीत तथा नृत्य के प्रस्तुति समेत कयल गेल छल। आयोग के अध्यक्ष डाक्टर विजय कुमार दत्त आयोग हरेक वर्ष चयन एहि वर्ष सेहो तराई मधेस सहित पूरा नेपाल के महत्वपूर्ण पावन मानल गेल होली के आयोग प्राथमिकता में राखि कऽ सांस्कृतिक रूप में कार्यक्रम आयोजना करैत हर्षोल्लास के साथ मनेने जानकारी देने अछि। अध्यक्ष डाक्टर दत्त काठमाडौँ में तराई मधेस के सांस्कृतिक झलक जहिन ई कार्यक्रम हरेक वर्ष जहिन एहि वर्ष सेहो आयोजना कयल गेल जानकारी करौने छथि। अध्यक्ष डाक्टर दत्त मधेसी आयोग के अधिकार सब मध्ये मधेस के संस्कृति आ पावन त्योहार के संरक्षण, संवर्धन तथा सशक्तिकरण एक महत्वपूर्ण दायित्व रहला से यह दायित्व के निर्वाह कर आयोग यह प्रकार के कार्यक्रम सब आयोजना विगत के दिन में समेत के आ आगामी दिन में समेत करत जानकारी देलनि। ई कार्यक्रम में राष्ट्रीय दलित आयोग के अध्यक्ष देव विश्वकर्मा, समावेशी आयोग के अध्यक्ष तथा सदस्य, भाषा आयोग के अध्यक्ष गोपाल ठाकुर, मधेसी आयोग के सदस्य सब, लोक सेवा आयोग के पूर्व सदस्य अशोक झा, आयोग के पूर्व सचिव सब सहित करीब 3 दर्जन से अधिक सबक उपस्थिति देखल गेल सब। ब्रिटिश गोर्खा भूतपूर्व सैनिक संगठन बीगेसो ब्रिटिश गोर्खा सैनिक सबके पक्ष में सर्वोच्च अदालत के फैसला राज्य कार्यान्वयन नहि केने कहैत आंदोलन कर चेतावनी देलक अछि। शुक्रदिन काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन करैत बीगेसो ब्रिटिश गोर्खा सैनिक सबके पक्ष में मात्रै नहि भऽ देश के राष्ट्रिय स्वाधीनता के रक्षा के लेल पक्ष में सर्वोच्च द्वारा कयल गेल फैसला के 1 वर्ष बितलाक बादो कार्यान्वयन नहि कयल गेल कहैत आंदोलन कर आब चेतावनी देल गेल अछि। पत्रकार सम्मेलन में संगठन के अध्यक्ष पदम सुन्दर लिम्बू एते बड़का राष्ट्रीयता संग जुड़ल गेल महत्वपूर्ण विषय में अदालत के आदेश 1 वर्ष आदो कार्यान्वयन नहि भेलै निकै रहस्यमय रहल जिक्र केलनि। ओ फैसला एन 1 वर्ष में कार्यान्वयन के लेल विभिन्न संघर्ष के कार्यक्रम सँ लऽ कऽ प्रधानमंत्री समक्ष ध्यान आकर्षण पत्र बुझायल गेल जानकारी सेहो देलनि। लिम्बू आप सेहो सरकार फैसला कार्यान्वयन नहीं केलनि तऽ आगामी समय में पोखरा बुटबल लगायत के देश के मुख्य शहर केंद्रित आंदोलन करब तैयारी रहल जानकारी देने साथ। ज्योग्राफी होला, आर्थिक हिसाबमा होला, तर देश भनेपछि सानो भए पनि त्यो आफ्नै त्यसको स्वाधीनता हुन्छ, स्वाभिमान हुन्छ। त्यहीले हामीले यो भनेको के भने यो स्वाभिमानतासँग जोडिएको कुरा, स्वाधीनतासँग जोडिएको विषय हो। गर्दाखेरि उहाँहरूले अब जतिसुकै गेम रचे पनि त्यो गेम पालना हुनेवाला छैन, किनभने नेपालको सर्वोच्च अदालतले दिइसकेपछि सर्वोच्च अदालतको कुरालाई पालना नगरी बस्छु भन्नु पाउँदैन, यो छ। र अर्को कुरा अब नेटोको कुराहरू पनि जोड्नुभयो, यो विषय गम्भीर कुरा। त्यही कारणले अब यो गोर्खाको मुद्दा मात्रै रहेन, यो सबैले बुझ्नु पर्यो। गोर्खाको हो त, गोर्खा नेपाली हो नि त। यहाँ त अझै कुराहरू के छ भने अघि छुटेका पनि कुरा छ। अझै गोर्खालाई राज्यले नै एजेन्ट भएर चाहिँ गोर्खा भर्ती ओपन गरेर पठाइदिने, त्यसमा बेचे त्यो पनि बेच्यो भन् पनि नभन्ने, कति लाँदैछ त्यो पनि नभन्ने, मर्नु र मार्नुको लागि तयारी बनाउने, त्यसपछि अब आफ्नै मित्र राष्ट्रहरूसँग पनि जुदाउने। त्यही कारणले यो अब राज्यले बोल्नै पर्छ र बोल्नै पर्छ, नबोलिकन त धर छैन। र अझै गोर्खा भर्ती गराएर लग्यो अनि त उतै बस, अब त नेपाली होइनस्, त नेपालको नागरिक होइन, त चाहिँ एनआरएन लि भन्ने पनि छ। भनेपछि कतिसम्मको राज्यको खराबीपन छ त। यी कुराहरू हामी अब भण्डाफोर गर्दै जान्छौँ। हामी अहिले तेस्रो आन्दोलनमा थियौँ, अब चौथो आन्दोलन। पत्रकार सम्मेलन में बीगेसो सिंगापुर विभाग के प्रमुख पल बहादुर धन्ती ब्रिटिश भर्ती के प्रभाव के कारण सिंगापुर गोरखा सब अत्यधिक पीड़ित रहल जिक्र केलनि। घरती गोरखा सब दोसर के तुलना में जोखिमयुक्त कार्य केने मुदा समान तलब, सेवा सुविधा, पेंशन नहीं देने आ राज्य भाड़ा के सेना बनाव खोजना से एके खारिजी के लड़ाई अपने संसारी रकमे उल्लेख केलथि। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आ नेकपा एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली बीच भेटवार्ता भेल अछि। सिंहदरबार में जारी भेट में पछिला समसामयिक राजनीतिक घटनाक्रम सम्बन्ध में छलफल भेल जानकारी देल गेल अछि। नयाँ गठबन्धन सँ सत्ता यात्रा शुरू भेलाक बाद प्रचण्ड आ ओली बीच भेटघाट बढ़ल अछि। सहभागी हुने हो, सहभागी हुने के छ? अन्य आइ हिंसर बैसल समाजवादी मोर्चा के बैसार से एमाले के सेहो मोर्चा में शामिल खराब निर्णय कयल गेल सब एहि के लेल मोर्चा ओली संग छलफल करऽ जिम्मा प्रचण्ड के देने छल। टुडे समाचार में अब आर्थिक सम्बन्धी समाचार। नेपाली बजार में शुक्र दिन सोन के दाम घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन केला के 1300 रुपया सौ घटल अछि। महासंघ के अनुसार आइ छापावार सोना प्रति तोला 1,26,500 आ तेजादी सो 1,25,900 रुपया में कारोबार भेल छल। अहिना बृहस्पति दिन छापावार सोन प्रति तोला 1,27,800 आ तेजादी सो 1,27,200 रुपया में कारोबार भेल छल। संगे आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। चांदी आइ तोला के 55 रुपया से घटि कऽ तोला के 1,500 में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देलक अछि। बृहस्पति दिन चांदी प्रति तोला 1,555 रुपया में कारोबार भेल छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के नियंत्रण में लेल गेल अछि। भारत के केंद्रीय वित्त मंत्रालय राजस्व विभाग माथात के प्रवर्तन निर्देशनालय ईडी के टोली मुख्यमंत्री केजरीवाल के काल्हिखन साँझ नियंत्रण में लेने छल। भारतीय समाचार माध्यम के अनुसार नियंत्रण में लेबऽ सँ पहिले ईडी के टोली केजरीवाल संग 2 घंटा लंबा पूछताछ सेहो केने छल। निर्देशनालय दिल्ली के दारू संबंधी नीति के लऽ कऽ हिनका ऊपर छानबीन करैत आयल अछि। ऐसे पहिले बयान के लेल बेर बेर बजैलो पर केजरीवाल उपस्थित नहीं भेल छलथि। आम आदमी पार्टी केजरीवाल अपना ऊपर राजनीतिक प्रतिशोध बांधऽ लेल झूठ आरोप लगेने दावी करैत आयल खबर में सेहो उल्लेख रहल अछि। एहिसँ पहिले दिल्ली के उप मुख्यमंत्री मनीष सिसोदिया आ दोसर एक गोटे मंत्री पर सेहो अनियमितता केने कहैत तिनका दुनू के सेहो नियंत्रण में लेल गेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।